हमरो कसूर ठीक हेतै छै ने। अहाँ जाउ बहुते लेट भऽ गेल हम लिए हम जाइ छी लेब बाय ए पड़ि गेलै आब लेकिन आब माल पटि जेतै आब माल पटतै चढ़ि गेलै लाइनपर आब कतऽसँ बचि कऽ जेतै सौँसे देख रुइयाँ खड़ा भए गेलै आ जाइ छी ओहिठिना इन्तजार करबै या तू या बर्तन धोए के दए दै छी जल्दी से जेबै बदर खसुआ नहि तऽ फेर घर चलि जेतै कते बेइज्जती करै छै हमर। बाप गे दुनिया में तोरा ना छै कोई छै छै कोई की 10 भेलै? बजलो बजतो राति हैं भऽ गेलै भाइ भऽ गेलै। बाबू सब के दुईटा बर्तन लए कऽ देखियौ अहर ताकै छै पहर ताकै छै आब एतै आब धान चढ़ेतै। एहिना काम करबी जमान जमान जहान लोग ससुरा बस्तर में हमरा उलहन मोटा लए कऽ अभी इएह काम करबी। थारी बाटी हमरा माजल होइ छै। के माय तऽ नौरी लगा देबौ। हम जब पैसा कमाबे ने तऽ हम नौकरनी राखि लेबै। बाप रे एकर बोली छौ गो 2 घंटा भए गेलै एखन तक बाजार से लोग घुरि कऽ चलि आयल रहितियै यऽ हैं आ कहै छै तऽ बोली केहन बजै छै पैसा कमेबै तऽ हम नौकरनी राखि लेबै एते एकर औकात छै एकदमसँ की कहबै धौ कहि तू हमरा कहै छियौ ने अपन बेटी रहै छै से अनकामे फरक भए जाइ छै अपना बेटीके कहै छै ओ चारि चाट मारै छै ने तऽ ओ सहि लै छै। गई धरना में जो दो धरना लगा करा जल्दी धान आ ये तोरा हम रखा दै छियौ देह में जे फुर्ती पानि नहि छौ से ठेलुआ गाड़ी नहि काम कर देबै छै ठेलुआ गाड़ी नहि काम करैत रहै छै। जो जल्दी जो बाड़ी में देखिए धरना के पानी उठाना जा आ जल्दी सड़क से ना पधार जो कर रही सतुअन क्या कलाबै छियै। कहाँ आबै छै कते टाइम लगेलकै वएह दूटा हड्डी कठौत माजे लए रहै हँ आबै छै। ए लक्ष्मी है ना कू हे यऽ ना यऽ ना यऽ ना एतऽ यऽ ना ओना ओना कतऽ जेबै यऽ ना यऽ ना यऽ ना यही आ दियौ ओकरा से। सब कोइ तऽ आबै छियौ जहनो नहि लेलकै हम तऽ देले छलियै हम ही बैठल छै देखै छियै मुँह उठा कऽ कि परेशान भऽ गेल छी हम एकरासँ। आबै छी रुक। तखनिए से हम सफा कए कऽ राखने छी। बैठू बैठू ने एना घुस एना मात्र घुसकुन खन एना मात्र घुरू ने ओना सब बैग पड़ि जेतै सेंटर में लए कऽ। कोइ जे देख लेतै तऽ चारि चोरी के मारि मारत अपनो के। हे बड़ी रहीस बाप के बेटा छियै कोइ ने उड़ी बतबै वाला छै। अहाँ छियै रहीस घर के बेटा लेकिन तऽ हम गरीब छियै ने हम गरीब छियै। यहाँ गरीब छियै हम मानै छियै यहाँ एकटा लड़की छियै यहाँके बहुत जिम्मेवारी छै बहुत सोचि कऽ चलऽ पड़ै लेकिन करबै की दिल आबि गेलै कहै छै मैंने प्यार तुम्ही से किया है मैंने दिल भी तुम्ही को दिया है अब जाहे जो हो जाए मैं दुनिया से अब न डरू तुझी से मैं प्यार करू। हम तऽ यहाँके चाहै छी आ यहाँ ये एना बीचमे करैत रहै छियै कथी जे नहि हेतै हमर यहाँके मिलन एहि जनम नहि सात जनम नहि हेतै धरती आसमानके कहीं मिलन भेलै अमीर धनीके कहीं मिलन भेलै ई रामायण कथा हमरा नहि रामखेलन तू सुनल। बात नहि बुझै छियै हम गरीब छियै ओहिसँ हमहूँ तऽ अहाँके लाइक करै छियै अहाँ नीक छियै बेजा छियै ओहिसँ हमरा मतलब नहि छै अहाँ गरीब नीक छी तऽ छियै। आखिरमे गरीब प्यार मोहब्बत करै कि नहि करै? लेकिन गाम समाजके लोग हमरा उठके दुनू गोरेके सपोर्ट नहि करत। खूब एक्सेप्ट बढ़िआँ नहि जोकर करत। करतै सपोर्ट प्यार करै छियै हमे यहाँ गाम समाजके कहै छै अपन काम है बनता भाँड़मे जाय जनता ओते टेंशन नहि लिअ यहाँ यहाँके हम अपना दिलसँ चाहै छी बात हमर बुझू ने लक्ष्मी कथी लए हमरा हे यहाँ बगैर हम नहि जीबै हम कहै छी ने आधा पर चलि एलियै हर हर करै छै देखै छियै घड़ी हाथमे बाबू कहैत रहै छै रो की होइ छौ राम खेलन हम कहै छी नहि गो आइ काल्हि मन कनि दब छै भातो नहि खाइत नीक लगैए भरि भरि राति यहाँ आबिकऽ सपना देखैत रहै छियै। यहाँके याद करैत रहै छियै। एकटा कहै अन्हारियोमे हम कतहु ताकैत रहै छियै ने, कसम कहै छी, अन्हारोमे यहीं नजर पाबैत रहै छियै हर वक्त। हमरा हमरा यहाँसँ बहुत प्रेम भए गेल छै, बहुत लव भए गेल छै। यहाँ खातिर हम दुनिआँमे किछु भी कए सकै छी। यहाँ कहियो तऽ गाछपर चढ़ि कऽ उतरि जेबै तुरन्त हम। अहाँके अहाँ जे एना बात करै छियै, अहाँके बाबू हमरा एक्सेप्ट करत? बाप नहि नहि अहाँके राखत, राखैवला हम छी, हमर बाप कोन जरूरी छै राखैके। अहाँ कहाँ कमै छियै? अहाँ तऽ कमाउ ने, तब बियाह शादीके बात करबै ने। कमबैके जरूरिए नहि छै, हमरा कमाएले छै, धने छै मुल्कक, हमर बाप दादा पुरखा कमा कऽ राखि देने छै। ऐश मौज करबै, खेबै पीबै, हमे यहाँ हम राजा, यहाँ हमर रानी, हम यहाँ दिलके राजा, यहाँ हमर दिलके रानी। हे भगवान, एहन जोड़ी तऽ कहै छी राम लक्ष्मणके नहि मिलतै, राम सीताके तेहन मिलतै हमर यहाँ जोड़ी। देखियौ तऽ हाइटोमे देखियौ तऽ कते छै। यहाँके हम दिलसँ मानै छियै, यहाँ कम दिनमे ओ टेंशन छोड़ि दियौ। भेलै भेलै, ठीके ठीके कहै छी। हमहूँ अहाँके बहुत पसन्द करै। हे पसन्द हम तऽ की करै छलियै, हमरा मोनमे रहै यार ई बात। गौ बाबू, गौ बाबू, भए गेलै मनके बात गौ। हे केना करबै हमे यहाँ? हम कहै छियै बाप हमर नहि मानतै ने, हमे यहाँ भागिए जेतै। नहि, हम नहि भागब। सुनू ने, यहाँके हम साथमे राखबै, कोनो छोड़ा छोड़ीवला बात नहि हेतै। यहाँके पूरा लाइफ सेटिंग ल भए गेलै, बहुते लेट भऽ गेलै। अहाँ जाउ, हम आयब काल्हि। जेबै ने ट्यूशन पढ़ै? ट्यूशनमे भेटबै। हँ, ट्यूशनमे भेटब। जाउ। यहाँ सब मोबाइल यहाँ लैए कि नहि यऽ? मोबाइल कतेसँ गरीब लोकके एतै? अच्छा, हम यहाँके मोबाइल एगो दए देबै, दुनू गोरा नाइट शोमे नीक वीडियो कॉल कए कऽ नीक नीक बात करबै। जाबऽ अपना आरके सेटिंगपर नहि पहुँचबै ताब एकदम गपमे कमी नहि होना चाही, बुझलियै? जाउ। सर कैलो खटिया झारा लगे, झारे में बलमा प्यारा लगे। गो बाप गो बाप, गो बाप गो बाप गो, ई तऽ जेना हमर लक्ष्मी, लक्ष्मी ई के राम खेला। हे गो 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 बाबू, गो बाबू, गो बाबू, गो गो चोत में चोत। अरे बाप गो बाप, र र र र, हम नहीं देखने रहियै ई भाँज झाड़ा की फिर भैया हमरा र। सबसे पहिले हमरा बुढ़वा लए जा दे, आइए तकरा हम आइ देखा दे चंगना जा दे पहिले रह जा। मन तऽ नहि कहिए जाय। जा। मन कहिए साला यही ना घर बना लेतिए करब। बेसी रोमांटिक नहीं हुआ ना, जाओ ठीके ना। कहिए, मन कहिए गोरहे में गुजर काटि लेतिए, नहियो बिना घरो के रहि जतिए, जेना बानर भल नहि रहै छै अथीमे जंगलमे। अमीर तहिना रईस बाप के बेटा गोरहनी में लगल सुतते। प्यारे मजाक अहाँ करै छियै। अंधा होइ छै प्यार, यहाँ बुझै नहि छियै। प्यार में तऽ कहै छै कि आदमी की करे वाला की कए लै छै, नहि बुझै छियै। जाओ ना। यहाँ यहाँ ट्यूशन में भेटत। देखैए में एहन सुपर छियै ने बाबू, कहै छै तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज हो गया, बड़ी हो है गया, जाओ, मस्त। जाओ। Bye bye. Bye. Bye Lakshmi, bye. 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 बटिया खेत करै छी, रसून केहन हमर भेल छै आ धनियो बड़ी नीक सब छै। फड़ कते भए गेल छै रसूनमे, कते खर भए गेल छै रसूनमे। अहाँ कथी भेलै बौआ रे? कथी भेलै? बढ़िआँ सुना छियै, कथी भेलै? कथी क छाते दाब कनि, छाते दाब कथी पहिले। भेलै? कथी भेलै? बाप रे बाप, कथी भेलै बौआके? की बैठ। मारलको तारलको कोइ? मारल के? हाँ। मारो से बड़का लाठी आब तो छोटे हतो लड़ल जा घर हतो तोरा लाठी पकड़। अच्छा। की भेलै से बात नहि बुझी आब। की भेलै कह ने, हमहूँ ने बुझबै। अपन लक्ष्मी जे छौ दैया। हाँ। जुलुम भए गेलो। की भेलै दैयाके? लक्ष्मी दैया यै, लक्ष्मी नहि रहलो आब। कथी भेलै कहबी तब ने हम बुझबै। गौ बाप, हमर पगड़ी खसा देलको अंगना में, खानदान के सबके पगड़ी खसा देलको आब। आहि रौ तोरी भलामे। आ तू ओतऽ खेत में मौज मारै छी आ रसुन कमाबै छी की हेतै रसुन कमा के ई हे बुढ़वा तऽ खेबही कथी खेबै कथी धनिया आर केहन भेलै आ तऽ या कथी कहै छियै बौआ तोरा तऽ सब खेला करतो अंगना में कोई भेलूसन तऽ नहिए दै छौ नहिए दै छै आ- कोइ आब तऽ जोर ने भाइये भेलूसन दै देलू छै, ने भाभीए दै आब छै तोरा तऽ टोल पर जे जेबही ने तऽ लोग ओहिना देह पर थूक फेकतो लोग तऽ कात में थूक फेकत रे आब तोरा देह पर फेकतो थूक आरो आ तोरा ला तऽ हमहूँ जरनटरा चारि गाम में नाम छै जरनटरा के 10 गाम में सोहो बेजते हेतै आब आरो तोरी के। दैया की करना रो की करना रे राम खेलन के तऽ चिन्है छी हँ चिन्है छियै हम तऽ बाबू जिंदगी में नहि सोचने रहियै भगवान हमर दैया एहन किस्म के हेतै हमर लक्ष्मी दैया बाबू कहियो नहि सोचने रहियै एहन हेतै लेकिन याय हम झाड़ा फेरे जाइत रहियै हँ झाड़ा की फिरबै गायके गुओ सटि गेलै देख कऽ झाड़ा की फिरबै हम दैया अपन लक्ष्मी दैया हँ आ राम खेलन बाँस लोग गोढ़ा के जे छौ हँ छै ओहि कता बड़का गोढ़ा के ढेरी हँ छै ओहि कता ओहि बीच गोढ़ामे जाकऽ लक्ष्मी दैया हँ आ राम खेलन दुनू टा एकदम सटि कऽ एकदम हन्ना के हाथ पर हाथ दए कऽ बैठ कऽ एकदम बातचीत करि रहल छै हम जे बाबू देखलियो तऽ मगज लहरि तऽ तरबा लए हमरा घाम छूटऽ लगलो तामससँ आब तू ओतऽ की करै छी उठि कऽ चल अङ्गना चल पहिले अङ्गना या ने तब ठेकबी खेला